आइ हम बनबै छी दूध बगिया। तऽ देखियौ दूध बगिया हम बना रहल छियै। आब ओहिमे आटाके चालि देलियै, आब सानै छियै एहिके। एहिमे आटा सानि देलियै, आब एहिके बनेबै। एहिके छोटे छोटे टुकड़ा काटि कऽ आ छोटे छोटे बगिया बनेबै। ई जतेक छोट रहत ओतेक नीक रहत। ई बनबऽमे टाइम लगै छै, लेकिन एना बनेबै तऽ देखऽमे नीक लागत आ खाइओमे नीक लागत। ई आटाके छै, गहूँम आटाके, चाउरो आटाके बनै छै। ई हम गहूँम आटाके बनेलियै। एहिमे दूधके खौला देलियै, आब एहिमे हम दै छियै। ओना एहिके बगियाके भुजलो जाइ छै, घीमे या रिफाइनमे भुजि कऽ सेहो बना सकै छी, आर ओनाहो बना सकै छी। दू डिजाइनके बनै छै। तऽ एहिके हम एखन भुजलियै नहि, ई हम अहिना बना रहल छी। ई खौलल दूधमे देबै। एहिमे मसाला सब छै, नारियल, छहोरा, किशमिश, काजू, इलायची, ई सब सबटा देबै। मसाला सब धऽ देलियै, इलायची बादमे देबै। एकरा बढ़िआँसँ मिला देलियै। आब एकरा झाँपि देबै आ बीच बीचमे देखैत रहबै, मिलबैत रहबै। आब ई बगिया सिद्ध भऽ गेल छै, छू कऽ देखलियै, सिद्ध भऽ गेल। आब एहिमे चीनी दै छियै। चीनी अंजादेसँ दऽ देबै। 1 किलो दूध छलैए, एहिमे हम बनबै छियै, तऽ हिसाबेसँ चीनी दऽ देबै। एकरा एखन थोड़े देर आओर खौलऽ देबै। आब ई पहिनेसँ गढ़ेलैए, ई गाढ़ भऽ जायत, तहन एहिमे इलायची धऽ देबै। इलायची बुकने छलियै से धऽ दै छियै। आब एहिके उतारबे करबै। बनि कऽ तैयार भऽ गेल अछि बगिया, खायमे बहुत नीक लागत। ई वीडियो यूट्यूबपर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुकपर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।